नमस्कार, हम ललित कुमार झा, मिथिलांचल सर्वांगीण विकास संस्थान बेनीपट्टी कार्यकारी अध्यक्ष। संस्थान विगत 36 सालसँ सफलतापूर्वक विद्यापति स्मृति पर्व समारोह मनाबैत आबि रहल छथि बेनीपट्टीमे। ई 37वां साल अइ। पछिला सालसँ हमसब मिथिला गौरव सम्मान शुरू केलहुँ हेँ, जाहिमे 5टा शिखर सम्मान देल जाइ छै संस्थाके तरफसँ, जे अपना मिथिलाके विभूति छथि, चाहे ओ शिक्षाके क्षेत्रमे होथि, चिकित्साके क्षेत्रमे होथि, समाज सेवाके क्षेत्रमे होथि, गीत सङ्गीतके क्षेत्रमे होथि, ओहिमे जे पुरोधा सब छथि, जे नाम कमेने छथि, प्रतिष्ठा कमेने छथि, हुनका सबके संस्था सम्मानित करैए विभूति सम्मान। अपने समस्त मिथिलावासीसँ आग्रह निवेदन जे एहि कार्यक्रममे आबी, कार्यक्रमके सफल बनाबी और मिथिला मैथिलीके विकास केना हैत एहि पर विचार करी। एतेक कहि कऽ हम वाणीके विराम दै छी। जय मिथिला, जय मैथिली।